गुड भोर, प्रणाम। तऽ केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। आओर जेनाकि अहाँ सबके पते छै, नहास रुपौलीके साइटके लॉन्चिंग छै, तऽ डायरेक्ट साइटे पर अहाँ सबके ई व्लॉग स्टार्ट केने छी, कियाकि आइ सुबहमे कहीं धरफड़ धरफड़ कऽ निकलि गेलहुँ, व्लॉग स्टार्ट नहि कऽ पेलहुँ। तऽ अखन साइट पर सारा लड़काके लोकेशन पर फिट कऽ कऽ सबके हरेक लोकेशन पकड़ा कऽ, आओर अखन हमहूँ जा रहल छी, एगो प्रमोटर आमिर भाई छथिन, हुनका साथ टैग भऽ जाइ छी कि नंबर जल्दीसँ जल्दी खिंचा जाए। 100 नंबर एतऽ पर के टारगेट छै कि 100 नंबर कऽ कऽ ओकर बाद फेरो निकलि जेबै। आओर आइ दिक्कत ई छै, आइ गाड़ी लऽ कऽ नहि एलहुँ हँ, एहि लेल पैदल चलि चलऽ पड़ि रहल अछि। ओना ई नीके बात छै। जी कनी अपने लोगन सब बात पर ध्यान देबै। अपना गांव में जे आइडिया वोडा कंपनी के टावर छै, ओ पहिल से 2G tower छै, जाहिमे अपना सबके कॉलिंग यूज होइ छलै और डाटा चलाबऽ में थोड़ा समस्या होइ छै। वही टावर के आब 4G tower में कन्वर्ट कऽ देल गेल छै, जाहिसँ आब अहाँ सब बेहतरीन तरीका सँ डाटा सेहो यूज कऽ सकै छी और कॉलिंग के लाभ सेहो उठा सकै छी। एहि के साथ आइडिया वोडा कंपनी किछु ऑफर अपना सब गांव के लेल सेहो देने छै, जाहिमे मात्र 60 रुपया में वी I company के सिम चालू कऽ कऽ देल जा रहल है। जी 60 रुपया वाला सिम में 299 के रिचार्ज यानी कि 5G SIM चालू कऽ कऽ देल जा रहल है, जाहिमे 1.5 जीबी डाटा डेली रहत, 100 एस एम एस डेली रहत, अनलिमिटेड कॉल रहत 28 दिन तक के लेल। और वोडाफोन कंपनी में अहाँ पोर्ट सेहो बिल्कुल फ्री में करवा सकै छी। आइडिया वोडाफोन कंपनी में पोर्टिंग सेहो बिल्कुल फ्री में कयल जाइ छै। जिनका सबके मोबाइल में एयरटेल या जियो बी एस एन एल company के सिम है, सिम बाहर के या सिम दूसरा के नाम के है, ओ सिम चलाबे में कोनो तरह के दिक्कत परेशानी भऽ चुकल है, सिम पुरान भऽ चुकल छै, तऽ ओकरा आइडिया वोडा कंपनी में पोर्ट करवा सकै छी, पोर्टिंग बिल्कुल फ्री में हेतै जी। और जिनका सबके सिम के रिचार्ज एक आध दिन के अंदर खत्म होय वाला छै, ओहो नंबर के अहाँ पोर्ट करवा सकै छी, बिल्कुल फ्री में पोर्ट हेतै, साथ में 1 महीना के रिचार्ज प्लान सेहो फ्री मिलत। तऽ एक्टिविटीके बाद अब अछि लंचके बारी, ठीक छै, दुपहरियाके भोजन। किएकि भाइ अन्न जेनाइ पेटमे बहुत जरूरी छै। किछो रहै नहि, काज कनि कम हेतै चलतै, लेकिन अन्न रहबाक चाही पेटमे, कैलाकि अन्न रहतै तखने काज हेतै। तऽ भाइ सिमरी नहसा मार्केट छलहुँ, नहसामे तऽ किछु छलै नहि खाइ पियैवला जोगाड़। सिमरी एलहुँ, सिमरियोमे नहि छलै, तऽ लक्ष्मण जी अपन घरपर बड़ा प्रेमसँ पनीर की पनीर मसाला बनबेलखिन हँ अपन गृह मंत्रीसँ। आ हमसब बैस कऽ एतऽ पर मस्त गृह मंत्रीके हाथके बनल पनीर मसाला, सलाद, रोटी एकदम सब्जी खा रहल छी। मतलब एकदम होटलवला फीलिंग आबि रहल अछि। लक्ष्मण जी अपन घरे पर सारा अरेंजमेंट करबेलखिन हँ। देखियौ साथमे छथिन मुकेश भाई, कैलाश जी। आ देखियौ खाना बड़ा टेस्टी एकदम, देखिएके देख सकै छी एकदम पूरा ई होटल से बेहतरीन हाइजीनिक ढंग से बनल छै। हमरा दिक्कत इएह रहैए कि जतऽ कनि अनहाइजीनिक ढंग से रहल तऽ कनि दिक्कत होइए, लेकिन होटलो सबमे अगर अनहाइजीनिक रहल तऽ बहुत दिक्कत होइए। एकदम हाइजीनिक ढंग से बहुत टेस्टी, अखन तक टेस्ट नहि केलहुँ लेकिन देख कऽ बता सकै छी बहुत टेस्टी हैत। तऽ लक्ष्मणके गृह मंत्री जीके धन्यवाद दिलसँ कि एतेक टेस्टी टेस्टी खाना खिया रहल छथिन ई सब लेबर मजदूर सबके, लेबरे मजदूर सब हेबै ने हमसब। आ लक्ष्मण जी कपड़ा तपड़ा खोलि कऽ बैसल छै, एहि लेल नहि दिखा रहल छी ने, देखिए लियौ की कहबै अहूँ सब। तऽ चलू फेर भोजनके लुत्फ उठाबै छी दुपहरियाके। लक्ष्मण जी के ओतऽ से खाना पीना खा कऽ ओकर बाद फेरो दोबारा से इवनिंग एक्टिविटी के लेल आबि गेलहुँ हँ। देखियौ लक्ष्मण जी, देखियौ एहिमे एडवर्टीजमेंट में लागल छथिन। लक्ष्मण जी के ओतऽ से खाना पीना खा के दोबारा से इवनिंग एक्टिविटी। देखै छियै लक्ष्मण जी छथिन धुरंधर प्लेयर भाई, मार्केट में मतलब मार्केट स्ट्रॉमिंग करऽ में एकदम जोड़ा नहि छै, गजब मार्केट स्ट्रॉमिंग कऽ दै छथिन। मार्केट में इनका ठीक ठाक अपन पकड़ छै। में लक्ष्मण, मुकेश, कम, कैलाश सब आदमी साथ में छै। अखन छी नहास रुपौली के पुरबरिया चौक के तरफ। देखियौ महींस सहींस उमर बांधल छै, उमहर दाई माई सब घूमि रहल छथिन आ साथ में बीसी चलि रहल अछि हमर। चलू फेर देखै छी, आइके किछु बहुत अच्छा नहि बुझा रहल छै एखन तकके सिचुएशन। आब देखै छी साँझमे केहन रहत देखै छी। एखन तकके सिचुएशन कहू तऽ बहुत नीक नहि छै आ नहि बहुत खराब छै, ठीक ठाक। अगर चाहबै तऽ एखनो भऽ सकै छै, देखियौ की होइ छै। तऽ फाइनली मार्केटसँ फ्री भऽ कऽ अखन तुरन्त घर पहुँचलहुँ हँ, मतलब तुरन्तके मतलब भऽ गेल 15 से 20 मिनट पहले। आओर अखन टाइम बताउ तऽ Alexa time. The time is 10:35 p.m. मतलब 10:30 भऽ रहल छै, तऽ मानि सकै छी हम 10 बजेके अराउंडमे आयल हैब घर। ओना 10 बाजिके ओहि समय हमरा ख्यालसँ 10 बाजिके 12 या 13 मिनट भऽ रहल छलै, लाइक हम टाइम देखने छलहुँ। तऽ घर पहुँचलहुँ हँ, ओकर फटाफट जाकऽ नहेलहुँ सुनेलहुँ हँ। पसीनासँ लथपथ छलहुँ, दाढ़ीके अन्दर एते एते पसीना फँसल छलै, तऽ दाढ़ीके मस्त शैम्पू वैम्पू केलहुँ हँ कि कनि दाढ़ी दाढ़ी कनि ठीक भऽ जाय। एकदम कड़ा कड़ा अजीब भऽ गेल छै। अभी कनि दाढ़ी एकदम सॉफ्ट सॉफ्ट मुलायम मुलायम छै। दाढ़ीके शौक छै तऽ दाढ़ीके राखो पड़ै छै बड़ा प्यारसँ। आओर आइके बताउ तऽ मार्केट मतलब जे हिसाबसँ बूम करबाक चाही, मतलब जे हिसाबसँ लॉन्चिंग छलै नहार रुपौली साइडके, तऽ बूम करबाक चाही आइके मार्केटमे, गर्दा मचा देबाक चाही। लेकिन लोक सबके साला कोनो ओहि जे हिसाबके एग्रेशन नहि दिखलै लोक सबमे कि भाइ दौड़ि रहल छी सिमके लेल, जबकि फ्रीमे बँटबेलहुँ हम। ठीक छै, लड़का सबसँ पूरा फ्रीमे बँटबेलहुँ हम। ओतऽ पर हम बैसल छलहुँ, लड़का सब बाँटि रहल छलै आ बाँटैत बाँटैत साँझमे जखन 8 बाजि गेलै तऽ देखै छियै कते भेलैए, तऽ मात्र 70 से 75 नम्बरके आसपास, जेकि टारगेट रहै छै फर्स्ट डे फर्स्ट शोमे कमसँ कम 100 नम्बर हेबाक चाही। ठीक छै, लेकिन 70 75के आसपास गेलै रेशियो, ओहिसँ ऊपर नहि उठलै। तऽ एहिसँ इएह पता चलल कि आइके हमर साइटके लॉन्चिंग बहुत अच्छा नहि रहि पायल फर्स्ट डे फर्स्ट शो अगर देखत। ठीक छै, सो सो छै, 75 नम्बर छै, it mean कि अपन टारगेटके 75% अचीवमेंट छै, तऽ that is good. But boss सबके एक्सपेक्टेशन हाई रहै छै कि अरे यार, पूर्व 75 ही हो पाया भाई, कम से कम 130 तक जाता, 140। पिछला साइट तेरा 180 पे क्लोज क्लोज हुआ था, ब्ला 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 ब्ला। तऽ कनि रहै छै भाइ। तऽ ठीक छै, कोइ इशू नहि छै। मैनेजमेंटके काज छै डिमांड केनाइ, हमर काज अछि काज एक्सिक्यूट केनाइ। एक्सिक्यूट केलहुँ, लेकिन विथ प्लानिंग एक्सिक्यूट एक्सिक्यूशन छलै। प्लानिंग बेहतर छलै हरेक चीजसँ, लेकिन आब कस्टमरके जब तक रुझान नहि हेतै तब तखन तऽ किछु नहि भऽ सकै छै। जरूरी थोड़े छै हरेक बेर 400 पारे हेतै। जोक अपार्ट, ठीक छै, तऽ कस्टमर सबके ओहन रुझान नहि छलै। बट हँ, ठीक छै, ओवरऑल मार्केट ठीक ठाक रहल। हँ, थाकि बहुत ज्यादा गेल छी, कियाकि दिन भरि देखने हेबै कि छत्ता लऽ कऽ इधर दौड़ू, उधर दौड़ू, लड़का सबके 10 रङ्गके पैरेडमे दौड़ा रहल छलै, कखनो माइकिंग करो, कखनो इधर करो। तऽ भाइ देखियौ, मैनेजरके काज छै कि लड़काके साथ रहि कऽ, देखियौ, मैनेजरके काज छै बस मैनेज केनाइ, कतहुसँ ऑर्डर दऽ रहल छै। ठीक छै, हम गलती कहि रहल छलहुँ पीछे, लेकिन जे एक लीडरके काज होइ छै ने, जे आलोक सरसँ सिखलहुँ हँ, ठीक छै, टू बी वेरी ऑनेस्ट, आलोक सरसँ इएह सीखऽके लेल मिलल अछि। लीडरके काज छै कि लड़काके साथ खड़ा भऽ कऽ ओकर कन्धासँ कन्धा मिला कऽ अहाँ चलि सकू आओर ओकरामे एहन क्वालिटी बिल्ड कऽ सकू कि काल्हिके डेटमे ओ अहाँके जगहपर मतलब एक स्टेप उठा सके, ओ अहूँके जगहपर आबि सके। ओहूमे एगो क्वालिटी बिल्ड करऽके रहै छै। तऽ लड़का सबमे नो डाउट हमर कोशिश इएह रहै कि लड़का सब जतेक नीक काज करै, लड़का सब जतेक डेटा, जतेक चीजके समझै, तऽ हम हमेशा ओकरा सबसँ पूरा पूरा मतलब ओपन रहै छै, एकदम ट्रांसपेरेंट रूपमे ओकरा सबके साथ रहै छै, एकदम फ्रेंडली रहलहुँ कि लड़का सब किछु मतलब होइ छै ने, इंस्पायर रहै अपन बॉससँ। मतलब बस बॉस बॉस कहाबऽके शौक नहि अछि। मतलब जाउ, जखन कहियो वी कम्पनी छोड़ि कऽ गेलहुँ तऽ लड़का सब हमेशा एक दिलमे एक जगह, एक सॉफ्ट कॉर्नर बनल रहै कि नहि, अरे अपूर्व बॉस छलखिन तऽ बड्ड नीक छलै, बड्ड नीक छलै। तऽ वएह एगो रहैए। तऽ हँ, ओवरऑल सब चीज ठीक ठाक छलै। एलहुँ घर, आब जा रहल छी खाना खायके लेल, कैलाकि भूख लागल अछि खसिके। लक्ष्मण जीके गृहमंत्री खियेने छलखिन मस्त पनीरके सब्जी, बहुत टेस्टी छलै। तऽ हुनका अगेन से धन्यवाद कि खेलखिन तखने जाकऽ भाइ पेट भरल अछि, तखन तऽ काज वाज कऽ पेलहुँ आ सब लड़का काज कऽ पेलै। ठीक छै, तऽ नीक लागल एहि सब लड़का एक साथ एक जगह इकट्ठा भऽ कऽ घरके खाना एन्जॉय कऽ रहल छलहुँ, ना कि होटलके खाना। तऽ होटल, अरे दुर्गा बेटी, चोट लागि जायत अहाँके। देखियौ, दुर्गा बेटी इम्हर भाइ ऊँ ऊँ कऽ, पप्पा, हमरा अहाँ ब्लॉगमे नहि लऽ रहल छी, अहाँ बस अपने ब्लॉगमे जा रहल छी। माथा पर टेक लेलकै, चोट लागि जायत, चोट लागि जायत, चोट लागि जायत। हमरा अयलाके बाद इनके बदमाशी एकदम ओवर ज्यादा भऽ जाइ छै। ठीक छै, ओवर भऽ जाइ छै। हमरा हम नहि रहै छी तऽ मायसँ कनि डरायल रहै छै, लेकिन बेटी नहि कहै छै, बेटी बापसँ नहि डराइ छै, वएह हालत छै। ई डराइ नहि छै हमरासँ, एक रत्तीके डर नहि छै। आ देखै छियै, आइ काल्हि पढ़नाइ स्टार्ट केलकै। देखै छियै, ई बुक छै दुर्गा बेटीके आ दुर्गा बेटी एकरा पेज उल्टा उल्टाके पढ़ैत रहै छै। नीक बात छै। देखै छियै, बुक छै, एक्चुअली ई पिलो छै। ठीक छै, पिलो पर पूरा बुक बनल छै, किड्स पोर्शन छै। ठीक छै, तऽ दुर्गा बेटीके sir name, name, father's name, mother's name, my school. तखन स्कूल थोड़े पिलो लऽ कऽ जेतै? किया माय स्कूल लिखल छै पता नहि। दुर्गा बेटीके बुक छै। एतऽ बॉडी पार्ट छै, एतऽ दुर्गा बेटी पढ़ै छै, ए बी सी डी छै, अल्फाबेट छै पूरा, दुर्गा बेटी इहो पढ़ै छै। अरे ओकर बाद एतऽ देखियौ, एतऽ छै मल्टीप्लिकेशन छै, टेबल छै। ओकर बाद दुर्गा बेटीके फ्रूटके छै लिस्ट, ई व्हीकलके लिस्ट छै, ई मंथ ऑफ the year, January, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. जो दुर्गा बेटीके हम ए बी सी डी केना पढ़ाबै छियै पता अछि? ए बी सी डी देखियौ, मतलब हम एलहुँ तऽ एक दू बेर तीन बेर ई गा कऽ सुना दै छियै हम। एना छै, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. I love you Durga बेटी, I love you. तऽ दुर्गा बेटीके हम अपन एनाही कऽ, मतलब जखन एलहुँ तऽ एक दू बेर तीन बेर चारि बेर ए बी सी डी सुना देलहुँ। तऽ मतलब ई हमर रहैए, तऽ हमर जे थॉट प्रोसेस अछि कि लोग A B C D E F G H एना कऽ पढ़ेतै तऽ कनि मतलब जे छै ओकरा कैच कनि धीरेसँ करतै, लेकिन अगर ओकरा हम कनि सिक्वेंसमे कनि गानामे कन्वर्ट कऽ देलियै तऽ होप सो कि काफी जल्दी कैच कऽ लेतै। की पता पप्पा मम्मी बाजैसँ पहिले कहतै A B C D E F G. मजाक। हँ, एकदम आबि कऽ चिपकि जाइ छथिन। अयलाके बाद बड्ड नीक लागैत रहै हिनका देख कऽ, एकदम दिल खुश भऽ जाइए। तऽ चलू फेर आइए खायके लेल, कियाकि भूख लागल अछि। गृहमंत्रीके भूख लागल छै। गृहमंत्री बार बार कहि रहल छै चलू खाना खायके लेल। हमरा पता अछि अहाँ सबके हमर ब्लॉग कतौ ने कतौ लागि जायत कि यार की कऽ रहल छथिन भाई। हम जे कऽ रहल छी वएह तऽ दिखा दिखायब की कह। एहि लेल हम बहुत हद तक वीडियो मतलब मार्केटोके किछु कहूँ कि भाई डेली एके चीज हम दिखा रहल छियै, लोगो परेशान भऽ जेतै। लेकिन देखियौ, परेशान नहि हो, धीरे धीरे ग्रो कऽ जायब तऽ मतलब नीक नीक चीज दिखायब। मतलब हमर जे प्लानिंग अछि कि ग्रो कऽ जायब तऽ बादमे बतायब, नहि ज्यादा अखन, नो नो मोर डिस्कशन, बादमे बताना है, ठीक है? अखन नहि बतायब। तऽ चलू फेर, अहाँ सब अगर एते तक बनल छी तऽ कमसँ कम एगो सब्सक्राइब कऽ दिअ भाई। एते देरसँ अहाँ सबके लेल बाजि रहल छी, एते तऽ मांगि रहल छी, एते तऽ कऽ दिअ प्लीज। सब्सक्राइब करू, सपोर्ट करू, मिथिलासँ छी तऽ 15-20 गोके शेयरो करू। चल फेर अखन जाइ छी खाना खायके लेल, भूख लागल अछि कैस कऽ। तऽ फाइनली भोजन कऽ लेलहुँ हँ आ दुर्गा बेटीके साथ बहुत खेललहुँ हँ, ओकरा बहुत किछु सिखेलहुँ हँ, बहुत किछु पढ़ेलहुँ हँ। आओर आब जा रहल छी व्लॉग एडिट करब। व्लॉग एडिट करब, ओकर बाद फेरो सुतब, कियाकि नींदो आबि रहल अछि आ व्लॉगो एडिट करैके अछि। एहि लेल अखन पहिले नहि सुतब, लेकिन मन अछि पहिले सुतक, ओकर बाद काल्हि एडिट करब। लेकिन काल्हि नहि एडिट करब, अखने एडिट करब, अखने अपलोड करब। लेकिन अहाँ सब सुति जाउ, अहाँ सब नहि जागल रहू, अहाँ सब सुति जाउ। अहाँ सबके गुड राइत। महादेव अहाँ सबके कृपा बने रहथिन। हर हर महादेव, हर हर महादेव।